पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया लेट पलटनिया भऽ गेलै। बनी अइहा। कतऽ चल देलियै? देख, घुमे ला जाइ छै की भेलै? कतऽ अहाँ घुमै लए जाइ छी से कहू। एगो बात कर, रस्सी लऽ ले, हमरा टेंगरी बान्हि ले आ राखि ले, बुझलही? मनसा, रस्सी में तो टंगरी बनबौ आ नहीं बनबौ, लेकिन तोरा आंचरा में तोरा डोर के जरूर फंसा के रखबू है ना। पागल भऽ गेलै। जभिये तू जाइत हमरा टोकि दै छी ना तऽ हमर नरसिम्हा तेज भऽ जाइ, बुझली सही कि नहि? बात, सही बात। जखनी कोनो मर्दावा के मुंह मारे वाला के टोक दही त ना आग लग मुँह से मारि के बाज, मुँह से मारि के कहत हमरा एहन के हैं? नहीं नहीं। तोरा एहन होन लगै छियौ हैं? जे गुल अहाँ खिला रहल छी ने हमरा संगे, अहाँके जे होइत हुए कि जे हमर मौगी नहि जनै छै, तऽ ई अहाँके भूल छी। हम सबटा कहानी जनै छी जे अहाँ घरसँ किया निकलै छियै आ कतऽ जा कऽ मसमतिया से हम मिल कऽ अबै देखै छी छ है ना? के कहि देलकौन के? हमरा के कहतै? ई के कहलकौ तोरा? हमरा के कहतै? आँय, जेकर सिया रहै छै ने ओ मौगी के चारि गो आँखि रहै छै, ओ मर्दावा पर हरदम निगरानी तऽ रखने रहै मौगी छै के जे हमर काम है कि मर्दावा घर में पेट रह उठेलकै घर। घर में मौगी। कथी के हल्ला होता दुनू के हैं? हरदम एली अंगना चाय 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 कर लग। पुतोह के, पुतोह के समझाबा। हाँ, पुतोह के पुतोह जे हम खराब कतौ छै। जाइ छै तऽ टोकि दे। पुतोह खराब छै। ओ पुछतो ने तोरा कर जाइ छै से? ओ काली बिल्ली जकाँ रास्ता काटि दे। नहीं नहीं, काली बिल्ली जे रास्ता काटे तू काम कर जाइ छली। अखन तऽ कालिया कहाँ बिल्ली जाइ छी बनलियौ काम मर्दावा। करे? नहीं, घूमे ला जाइ छै। घूमै ला तऽ नहीं पुछतो कतऽ जाइ छी घूमै ला, भरि दिन लापता रहै छी तू। नहीं नहीं। मतलब घूमहू ला जेतै तऽ पूछते हो, ई के हमर माय है जे ऑर्डर चलेतै? हैं? घूमै फिरै के उमर कुमारे में रहै छै आ जखनी केकरो हाथ हाथ में पड़ि जाइ छै तऽ ओकरा ऊपर भार भऽ जाइ छै, घर जिम्मेदारी में भऽ जाइ छै। कोचल रहता, बियाह भऽ गेलै तऽ घरे में रहियै। नहि तऽ अहाँ कतऽ उठबै बैठबै तऽ कमाई के बारे में सोचबै जे हमर बहू बेटी केना जीतै, हमर बाप केना सोच जीतै। लेबै, कमेबै, टेंशन लैके नहीं है, अरे, बुझलक ने? देखी, कमेबै टेंशन नहीं लेके। देखी, अभी दू गो छी ने, हमरा लगा तीन गो, काल्हि चारि आदमी भऽ जेबै परेशानी। तऽ तोरा परसू की पाँच हमरा प्राणी हमरा भऽ जेबै। नहीं, नहीं, हमरा दिमाग नहीं है। हैं? हमरा दिमाग नहीं दिमाग है। तऽ या तऽ भऽ गेलै तोरा एक साल शादी के दिमाग- घरे पर छै बैठल। हाँ, किया बाबा। घरो नहि जाइ छै? दिमाग जे रहितै तऽ ओहिमे समतिया के पीछे जैते रहे। देखै छ? आँय? हाँ, आ जेकरा ई तऽ घरमे भूलिए अपना गेलै। बहू रहतै जैसा से। फंसबे हँ। देख, फंसबै भूले वाला छै सुन बउआ। हमरा ओ, कहै छै- एहन हमर चाल चलन ऐ, कहियो नहि। अच्छा सुन, हम शिकायत सुनलियो हन तोरा हल्का फुल्का, अगर सही निकल गेलो तऽ बुझ मारि पेट से सही कऽ देबो तोरा। सही की? बुझि गेलही? 100 में 100% सही। गांव के लोग ओनाहिते लड़बे ला चाहे, कुछो कुछो हैं? कहि देलक कि अपने बाप बेटा में लड़ल, बहू में लड़ल, से चाहत होता। ना हमरा नहि, सुन, देख, अगर दुनिया लोग झूठ बजै छै, अहाँ सही छी तऽ बाप के माथा पर हाथ दऽ कऽ क्रिया खाइयो जे अहाँ कोइ मौगी से कोनो सम्मान क्रिया नहि। कथी लेखा? ओहन छेबे नहि छै तब क्रिया खा। बाप रे बाप, तू अच्छा। केहन छह से से तोरा- हमरा से बड़का तोरा केओ नहि जनै ए, छै, है ना? पौती में धरे ना। एगो अपना है। से के ओकर बहुए चिन्ह सकै छै जे हमर से कोन एकर- कैटेगरी के छै। जब तू ही नहीं चिन्हली तो के चिन्हते हैं? कोई बात ना, तू खूब घुमा फिर, तू खूब ऐश कर। हाँ, तऽ टोकिया लेकिन ने, तू कहि एक दह। टोक दिन तो याद केना राख। नहि केना नहि टोकतो तोरा हैं? कमैनी नहि खटैनी आ फुटानी भरि दिन करतै दुनू चौक तऽ चौरा। तेहने छ। हैं? की मारि दह। नहि केना टोकतो मारे वाला नहीं सवाल कमेबे है। तऽ नहीं कमेबे, हम जाइ छी। नहीं कमेबी तू? हाँ। दुनू के ठीके भीन छै, कऽ देबो घुरि कऽ घर। आ मारि डंडा से सीधा कर देबो, की बुझाय पर है? अरे खेनाइ तोरा बंद कर दिया राति से। कोई बात खाय ला नहीं नहि दिया एकरा, कोई सब एकरा फुटानी निकलि जेतै आ हम पोट खर्चा बंद कऽ दै छियै, एकरा की बुझाय पर है? खाइ छियै जाके पैसा दोसर नहि लेब, देतै, पैसा मिलतै कि नहि। नहि मिलतै, ई तऽ नहिए ए एलै। काकी, कथी भेलियौ? 3 दिन से अहाँके घर पर जाइ छी, पैसा अहाँ कैला नहि दै छी? आँय? 3 दिन से हमरा घर पर जाइ छियै? गायब हो जाइ छै पैसा जब जब मांगे जाइ छी तऽ। गायब किया भऽ जेबै? अहाँ से हाँ। हमरा डर होइए यौ, जे अहाँ से अहाँ हाँ डरे तऽ हम डर गायब होइए भऽ जाइ तब ने छियै, भागि आँय? जाइ छियै। अहाँ भागि जाइ छियै? मिस्त्री के दे देलियै, ठेकेदार के दे देलियै, हमर पैसा केना नहि देलियै? हाँ? अहाँके मिस्त्री ठेकेदार पैसा नहि देलक है? कहाँ देलक हमरा? अरे तऽ जे ठीका पर लै छै तऽ ओ ने सबके ए, पैसा दै छै। ठेकेदार कहलक कि जो जेकर काम कली ओकरा से मांगा। ठीका 1 लाख में ठीका लेने रहे, बुझलियै? हम ओकरा पैसा लऽ कऽ दऽ देलहुँ, आब अहाँ ओकरा से फरियाब कि हमरा से हम फरियाबै लए? हम ओकरा नहि चिन्है छी, काम अहाँके घर में ताहू कलू में ना। 1000 हाँ? रुपैआ अहाँके हम हाथ कऽ देने रही, हाँ। तऽ कहाँ से पाइ लऽ कऽ दियौ हम या? हाँ तऽ हमरा 2000 अभी बाकी है। दू हम काम हजार तऽ कहियो गए ठेकेदार के, हमरा पीछा नहि काम अरे। करू से कहि दै छी, कुछो नहि होय वाला या। काम कैलू अहाँके घर में, हम ठेकेदार के पकड़े जाइए? अरे तऽ हमरा घर में काम के लिए तऽ ठीका पर वएह ने कहलक लेबर मिस्त्री सारा चीज टेंट उंट हम उठा के आनब तऽ सबटा। हमरा सामने में पैसा केना नहि तगार देलियै? तगार करनी हाँ? फरनी सबटा उ अनने रहे, उ अपन पैसा ककर अनलकै नहि अनलकै उ न जानलकै कि हम तऽ जानलियै। हमरा सामने में केना नहि देलियै पैसा? चुपचाप दे देलियै हमरा अहाँ फंसा सामने में देलक। किया पैसा देतियै से बोलक, अहाँके हम अढ़ा के अनने रही कि वएह अढ़ा के अनने रहे? हम कुछो नहीं, हम अहाँ आँय? से पैसा लेब। एना नहीं होइ छै, बुझलियै? अभी हमरा हमरा से पैसा लै छी। बराती जाय के है, कपड़ा नहीं खरीदे के है, पैसा दियो। तऽ एहि ठेकेदार के कहियो ने जे हमरा कपड़ा किनै लए ठेकेदार पैसा के नहीं है, दियै। हमरा अहाँ किया कहब? काम करू आँय? अहाँके घर में जबरदस्ती ठेकेदार। बात, मतलब कुछ न कुछ टोन में टोन अहाँके लगले अच्छा, रहैया माने हम हरदम। झगड़ा करे लायक आँय? हुआ। 3 दिन से अहाँके घर पर जाइ छी, पैसा नहि दै छियै। पैसा नहि, हम कहाँ से पैसा देब? हम तऽ कहै छी हम नहि देब। नहीं, हमरा पैसा दियौ। जे लेलक तकरा हमरा दियौ बराती ने, जाय के हम कपड़ा नहि लाबे। देब तऽ देखियौ नहि तऽ देब, फटल कहि देलहुँ फटल तऽ ई कहि देलहुँ, फटल कपड़ा है। बुझलियै? लाउ पैसा। फटल अछि, फटल अछि तऽ हमही फाड़ि देलहुँ हन। हाँ तऽ पैसा देबै तब ने खरीदबै। हमरे भरोसे छियै फायदा लेबै हैं? देखो हम हल्ला करेला नहीं हल्ला हम शुद्ध करेला मन नहि से जा चाहै छी। जा रहल छी शुद्ध पैसा मन से मांगे। जा रहल, शुद्धे मन से चलि जाउ चुपचाप से एहन एहन कोई नहि काम करत अहाँके घर में। के नहि काम करतै? देखै छै ऊपर में होया एक महला में ढाल ले अकेले हम दोसर हाँ, तऽ बिल्डिंग ढहि बाकी जायत, छै। ढहि जायत। अहूमे लेबर करबै, मिस्त्री अहींके के पैसा घर ढहि रखबै तऽ। जायत, ओ टुटलाहा घर नहि रहत, अनका शराब गरीब के तऽ अपना पैसा नहि रहत, हाँ बुझलियै? बचेबै तऽ ढहि जायत घर नहि रहत। कौआ शराब पे बैंक नहि मारै छै से बुझलियौ। हम जेहने छियै तेहने रहबै, अहाँ अपने आप के भऽ जेबै। देखो हल्ला नहीं हम से शुद्ध मन जानै से कहै छी छियै, हमरा 2000 हमरा रुपया नहि दे जानै दियौ। छियै, एक रुपैआ नहि तऽ देब, पंचायत अहाँ बैठाब हम। ठेकेदार से हो बैठाउ ना। कथी हम ठेकेदार के बैठाउ जान ना। काम अहाँके घर में ठेकेदार के केलहुँ ना। जान, केलहुँ एकर मतलब की हैं? जाइ छी 10 गो लोग के हम कहि लेला अहाँके केना जान नहि नहि अहाँ कहले, पैसा चलू नहि अपने घरे देबै। काज करू गो कि ठेकेदार अहाँके बजा कऽ अनने रहै ने यौ? अहाँ ठिका पैसा ओ नहि लेने देबै रहै हमरा कि ने? पैसा केना नहि दै हाँ, छियै? नहि देब हम, एक रुपैआ नहि देब लऽ हम। देखियौ केना जाइ छी 10 गो लोग के कहि ले कहियो के ना 50 गो लोग के पचौआ घर कहि में के कहियो, पचौआ लेबर कहाँ मिस्त्री छी, के पौआ तऽ खटवा अहाँ ले छी। पैसा नहि दे पाइ दै छियै हे लऽ दूर कऽ, जाओ मुफ्त में मर जाओ 2000 डूब के रुपैआ। मर जाओ मर लेबर जाओ मिस्त्री अहाँ, गरीब मर पैसा के जाओ। खाइ छियै। मर जाओ, एक चुरुक पानी में डूब के मर जाओ। जाइ छी 10 गो लोग के थूके लगे देखियौ मरे केना नहि नहि पैसा थूक। निकाल ले हाँ, पैसा नहि तऽ जेल में भेज देब। निकाल लो, लऽ लिअ। हाँ, नमरी ठेकेदार। लिअ ने, नमरी लऽ कऽ दै छै। बारात लेके लो चली मैं। हमर दिमाग कनि शान्त होतै यो कखनी हेतै पता केना चलि जाइ है लोक सबके जबकि कोइ देखै नहि। ये कोई बात नहि आइ तऽ होइए छै। ये बच बचा के आबे पड़ै छै ने अहाँके तहिना। बच बचा के आबैत रहू लेकिन हमरा फंसाबैत रहू। जा की भेल? पूरा गाँव में ढिंढोरा पिटा गेलै हन। हमरा कनिया तक हमरा बाबू तक के शक भऽ गेलै हन, बुझलियै? कोनो कोनो हमरा देख के ने हँसैत उसैत रहै छै बुझली, लेकिन हमरा पते नहि चलै छै कि मतलब हमरा बुझाइए कि किछु कहऽ चाहैत रहै। नहि नहि हम बुझि गेलहुँ। हँसैके मतलब ओ बुझैत हैत कि एहन है ओहन है, बुझलियै? लेकिन टेंशन नहि नहि लैके, बुझलियै? जब हम अहाँ राजी छियै तऽ ककरा से कोन दिक्कत? हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। अरे तोरी के मजा आवे। हाँ हम बहू के तऽ कहि देलियै दुनिया हम कुछ करी ओहिसँ तोरा मतलब नहि तो घर में छै घर में रह। आ ज्यादा टेंशन देलकै तऽ हम जे माइंड में बैठेने छियै कि मारि पीट के भगेबै नैहरा आ अहाँके बैठेबै हम अपना घर में, बुझलियै? पहिने तऽ बाहर जाय पड़तै ने। किएक तऽ देखियौ दिल ककरो एके गो से लगे वएह हैं? ने। आब दिल हमरा अहाँ से ले गेल ओकरा पर फीले नहि जाइ है आ जबरदस्ती जखन जायब कहाँ जाइ छी, लेकिन ओकर टेंशन नहि लैके है, बुझलियै? आ ई नहि सोचब कि भूलि जेबै हम नहि भूलब आ नहि भूलऽ देब, बुझलियै? किएक तऽ ओनाहितो बदनाम भऽ गेल छी आ जब बदनामे भऽ गेली तऽ फायदा उठावल जाय, बियाह कयल जाय, आओर की? प्यार कयल जाय। हाँ आ प्यार में अथी नहीं बुझल जाय है कि के केहन है, बुझलियै? दुनू आदमी के दिल मिल गेल छै, अब बस, जीना बस। संगे मरना संगे, बस बस बीच में कोनो अथी से हमरा हाँ, कोनो और मतलब एक बात नहीं। कहि दै छी, अगर हमरा अहाँके बीच में कोई चर्चा करे कि एहन है कैस के बाजब ए, दाबि के। हम तऽ लड़ि जाइ छी। हाँ हम लड़ि जाइ छी। उठ के बजबै तब ओकरा बुझेतै कि नहीं गलत है, गलत है। कहलियै हाँ आब जाइके चाही की? अब ये जेबै साँझ खन चलि अयबै 7 बजे। साँझ में? हाँ साँझ में नहि चलू। कोनो रहै छियै तऽ ठीके है, अखन निकलू अहाँ, हमहूँ जाइ छी। लेकिन इएह बात बतबैके छल कि एते टेंशन छल हमरा, बुझलियै? लेकिन टेंशन अहाँसँ होइ मिललाके छै, बाद की हमर करब? टेंशन दूर भऽ गेल। जब हम अहाँ राजी रहबै ने हाँ। तऽ केतबो बड़का मुसीबत अथी चलि जेतै पाछुए से पाछू। हाँ, तऽ ठीक है, निकलू। ठीक जाइ छी। ठीक। नहीं पैसा देते जे नहीं ते कर। की बोला बोला काका हो कथी भनभना जाइ छै तू? ठीक है माथा खराब हो गेल है। एते स्पीड में की या माथा खराब? अरे अंगोरी काकी नहीं हाँ। हाँ। अरे जे घर बनल को अभी 2 तल्ला। हाँ, हाँ। काम कर छल आ 3 दिन से जा छै पैसा मांगे पैसा नहीं दे है। अरे उ तो महा बेईमान है रे, उ तो नहीं देतो पैसा। देखो तो गरीब आदमी के माने लेबर मिस्त्री में काम कर छै तब पैसा मन दे दे। पाइयो नहीं देतो आ केतनो कभी तो तोरे बहुत चढ़ जेतो। कोई हम ठेकेदार के दे देले, हम काम के लिए ओकरा घर में तो ठेकेदार के केना दे देता? ठेकेदारों के दऽ दे, लेकिन ठेकेदार तोर पैसा छोड़ देने होतो तब न कखनो तोरा मांग लेले। हाँ तो काल के जो जेकर काम कली ओकरे से मांगा मांगा। आ कहे हम ठेकेदार के दे देलिए। ओकरा समझा के कहती न कि एहन एहन बात है जे उ हमरा वाला हिस्सा छोड़ देने तोरा होता, ओ तो पाइ दऽ दे। समझबे तो नहीं करे है, कहे कि हम दे देलिए दे देलिए आ पैसा दे के नामे नहीं ले है। 3 दिन से घर पर जाए छै आ घर पर मिले ना है, अभी रास्ता में मिलले तो हमरे से झगड़ा कलके। उ चप्पल खिया दो तोहर लेकिन पाइ नहीं देतो। आ बराती हमरा जाए के है, उ नहीं देतो तब हम पाइ रे। कपड़ा खरीदे के मांगे छै 2000 रुपया बाकी है। अरे बेईमान नंबर 1 है उ, बुझ गेली? कते के ठेक लेलके, कते के बेईमानी कर लेलके। जब वो ठेकेदार के बुझ गेली? देलके छलै तऽ हमरा 1000 रुपया पहिले ही देलकै आ 2000 बाकी है तऽ कहे हम ठेकेदार के दे देलियै। इहो कोनो बात है? ओकर चाल चलन खराब है, काम करवा ले है लेबर से मिस्त्री से आ पाइ देवे में घिघरी कटेलक, जल्दी देबे नहीं केलक। ई तऽ हमहूँ बुझै छियै। तऽ हम नहि बुझै छलियै ने, हम तऽ पहिला बार ओकरा घरमे कामे केलियै। भइ जेतै ओकर घर देखबऽ। आब जे है ने कहियो करिहा नहि ओकरा घर काम, तऽ कहियो कहतौ ने ए हमरा फुर्सत नहि है, चल जो हट। आब एक बेर धोखा मिले है ओकरा घरमे काम करे जेबै तऽ कहलियै जाइ छियै 10 गो लोकके कहै लेल, केना नहि पैसा देतै, माने मेहनत के पैसा है ना काका। दूरा कही है, हमहूँ होतौ तऽ चलबो। तऽ तोरो कहि दै छियै हाँ। कि पंचायत हम जे जाइ भाई छियै एना बैठै बात लए। है, ओकर 2000 रुपया गरीब आदमी दऽ ने दह, अपन जेतै अपन नाता केना उता केना पुरै लए। एक तऽ काम नहि मिले हाला, आ कामो जे कैली तऽ पैसा पचा लेलक। अच्छा ठीक है, हम ओकरा मिले है तऽ ओकरा समझा देबै, आ नहि तऽ साथे चलिहे। हाँ तऽ तोरो हम ले जेबा, आ हमर पैसा कनि दिला दिअ, बच्चा समझ के हमर पैसा नहि दे है। जाइ छी हम 10 गो लोकके कहै लेल। अच्छा ठीक ठीक है, है, जाइ छी कह। जाइ छियै कहै लए, घरवला के बारेमे कहबै तहन तऽ नहिए पतिएतै, तब तऽ झगड़े करतै सब चीज लए। अहाँ छै कनिया? दीदी। हँ। बैठू। घरेमे रहै छियै? कतऽ जाइए हम बौआ छिछियाइ लए से नहि कहथिन। बौआ हमरा लए काम कतऽ काज जेबै से कहू पहिले। काम आँय? काज एक से रहैए, हमरा घरमे फुर्सत होइ छै जे ककरो लग एक रत्ती जाइए बैठै लए उठै लए। आब दिन समय पहिलुका थोड़ी रहि गेलै दीदी जे ककरो लग लोक बैठ कऽ कोनो खिस्सा पिहानी करतै, तुरते सैया डाही बेटबा डाही लोक करऽ लगै छै। ओ तऽ लोक करबे करै छै, तैयो तऽ मनुखे लगमे मनुख रहै छै कि नहि, तऽ मन कनि से भूलि तऽ जाइ रहै छै। छै। आब कखनो आँय? फुर्सत भेल तब हिनकरे लग एक रत्ती चलि गेली। सेहो कहाँ जाइ छी, कए दिनसँ नहि गेलहुँ हन, आशा पेरी ताकि कऽ इंतजार कऽ कऽ तखन एलियै। हमर ससुर तुरते देखनी छथिन केना करऽ लागै छै, हल्ला गुल्ला करऽ लागै छै, कहै छै आँगन बोली भऽ गेलै, ई भऽ गेलै, ओ भऽ गेलै। केनहु से तऽ आबै छेबे छथिन ने तऽ करै। देखै छथिन घरमे तऽ शान्त रहै छथिन, आ जखनी नहि देखै छथिन तऽ बस लाठी भाँजऽ लगै छै। देखियौ ओ तऽ ताहि लए गार्जियन नहि के जाइ की छी। कहै छै, बजै के एगो अधिकार होइ छै तऽ बजै छै, बुझलियै। सुन एगो बात कहै लए एलहुँ हन, बुझलियै, कहब तऽ अहाँ तऽ बड्ड गुस्सा जेबै, बुझलियै, जा, बहुत पिटायब कहथिन ने, अहाँ। कथी लए पितेबै हम? हम ई कहै छी जे कालू बौआके ओ ललिया नहि है मसुमतिया, ओकरासँ चक्कर चलै छै, पता यऽ अहाँके? ये दीदी हमरा तऽ सब चीज पता छै। ई चीज पता यऽ अहाँके? हमरा किया नहि पता रहत? ये कनिया हो भगवान हो भगवान। एगो बात कहू, हमर घरवाला छी आ एगो घरवाली घर सम्हारैत सम्हारैत ओकरा साथ साथ अपना पति पर नजर रखै छै। हाँ, रखै ओकर छै। चालि चलावा जे बदलल जाइ छै तऽ लोक नहि शक करै छै? तऽ शक नहि करै छै। हाँ। ओकरा पीछा कैली, पता लगैली तब सुनली कि जे ई दिन छै, ई दुनिया छै। दीदी की कहूँ, ओकरा खातिर जे हमरा मारि लगैया घरमे, मुनसा तऽ चारि आना हमरा फुटली नजर नहि देखऽ चाहै छै। अच्छा सेहो सब भऽ चारि रहल आना। छै। बुढ़बा हमर अलगी आ हम अलगी, लाख कोशिश तऽ करै छी। बुढ़बा हुनकर पक्ष लै छै कि अहाँके पक्ष लै हमरे छै? पक्षमे छथिन। देखियौ अहाँके केकरो पक्ष लै बेटा छै। बुरा हाँ, रास्ता बेटा चलतै छै। तऽ केना सही बात बिगड़तै? छै। हाँ। लेकिन ई केकरो वैल्यूए नहि दै छै। हूँ। कतऽ जाइए, की करिए, एकरा नहि करिए, समझे नहि आबै छै। मोन तऽ कखनो होइए कि जे हम अपना भाय बापके फोन करै छी। हाँ। आ सब खिस्सा कहै छी, तेहन छै हमर भाय रार, जाइते तऽ बान्हि कऽ लटका कऽ मारतै। अहाँ भाय पर कैला जायब, बुझलियै? अहाँ अपना ससुरके कहियौन ई चीज समाजमे छेड़थिन, बुझलियै, आ पूरा गाँवके कहथिन जे देखू बौआ हमरा कहलमे बेटा नहि छौ आ ई मसोमतिया, आ दुनूके आनि कऽ एकरो जे देखियौ कोनो चीज कर्मेके फल आदमीके मिलै छै। एहि जनम जे के ओहि जनम केलकै से एहि जनम पबै छै, एहि जनम जे करतै से ओहि जनम, अहू जनममे तऽ कमसँ कम नीक बनेतै जे भगवान कतहु ओकरा स्थायी देथिन। आँय, सब चीजके दुःख आदमीके बर्दाश्त होइ छै, लेकिन पतिके दुःख लोकके नहि बर्दाश्त होइ छै कनिया, बुझलियै? देखियौ दीदी, आइ हम नहि जाइ छी किछु कहै लए, आइ ललियाके जे हम जाकऽ किछु कहबै तऽ ओहिसँ तऽ पहिले हम अपनाके ने सैतबै। तऽ ई तऽ छेबे करै, सब बुझै छै, लेकिन ओकरो ने लोक कहतै जे ई अहाँ ठीक काम करै छी। ओकरा तऽ कहले जैतै, लेकिन हमरा कहैके मतलब आइ हमरा अंगना अहाँ नहि आबै लए चाहबै तऽ हम जबरदस्ती अहाँके उठा लेब? से तऽ आ नहि जबरदस्ती उठा लेब, उठेबै तकर दुनूके फेर रास्ता मोनसँ छै कि होइ नहि छै, छै? दुनूके उएह बात मोनसँ ने। होइ तऽ छै। हम मौगीके हाँ। कहैसँ पहिले हम अपना मर्दाबाके किया नहि सैतबै? ई बात तकर तऽ बाद हम हेबे मौगीके करतै। देखबै बदमाशी तब ने मौगीके सैतबै। हाँ। हमर अपन कब्जामे छेबे नहि करै, हम जइयै ओकरा लाठी भँजै लए? कब्जा में लै के कोशिश करू कनिया, नहीं तऽ घर में अहाँके बिगड़ि गेल यऽ, बुझलियै? पकड़ि बिगड़ल के तऽ बढ़िआँ कतौ से भाइजे पड़ा जायत तऽ की लऽ कऽ रहबै? अहाँ जायब दोसर बियाह करै लए? नहीं से दीदी, कहू ने ओना पहिले। नहीं मर्दाबा हमर आँय? सुधरतै, ओना नहीं सुधरतै। एहि लए लास्ट में हम अहाँके देखै छियै, देखै छियै, नहि तऽ हम चालि आत्महत्या चलऽ कऽ लेबै। पड़त, बुझलियै? जे चालि चलऽ पड़त, एहि लए एहि लए अहाँ शोकनी मामा के भेज लिअ, बुझलियै? आ तखन ओ काम करब तकर बाद हैत, एना नहि होय वाला है। एगो चीज कहू, अहाँ सब ओ बड़ सुन्दर देखै में छै, हैं? यहाँ से अहाँके कथी है, ओकरा की नहि छै? हैं? हमरा कहै के मतलब सुंदर आ खराब तऽ संसार छै, वएह लेकिन ना। समझै वाला हमर अपन न होय के चाही। केहनो लोक के अथी रहै छै ने, पत्नी रहै छै ने, तऽ पत्नी पत्नी होइ छै। बाहर लोक कतबो मुँह मारि अबै छै तैयो लोक के घरे में आबि कऽ शान्त मिलै छै, बुझलियै? जे शान्ति कनी हमरा बुझाय कनी खेबै पीबै। एहि अहाँके रूप पकड़ऽ पड़त, बिना रूप पकड़ने नहि होय वाला होय। तऽ की एलै भेलै भौजी, कथी लए एलियै हन? कथी लए एबै बौआ, कनिया से मिलै लए खीर के एलियै बयान हन। दै लए एलखिन। बुझलियै? मखान की के बयान खीर देने आयल तो हमरा सब पता है, मखान बुझलियै के ने? खीर दीदी बनेलखिन ना तऽ कहलखिन के प्यार गढ़ा जे दियो लेकिन मखान के खीर तऽ दैये जेबै, लेकिन बौआ अहाँ बहुत गलत कऽ रहल छियै, बुझलियै? ओहो, एहन सुन्दर बुझि गेलियै, प्रवचन दऽ देने होबै। समस्या तऽ अहाँ जाइ छियै प्यार प्रेम करय लए, प्रवचन चक्कर चलाबै लए, से पहिले कहू। प्रवचन तऽ आब शुरू आँय? भेलै। वएह ना। शुरुए भेलै मर्दाना, भौजी अहाँ है जाउ, ना? अहाँ जाउ, अहाँ से तऽ हम बाद में बात करब। जाउ जाउ। बुझलियै? लेकिन कनिया हिनका सीधा करू, आ हमहूँ सब सीधा अहाँके टेढ़ लगै सीधा छी, करब। टेढ़ लगै हँ, छी, लगिते छी, ऐं? भोकचल जाइ छियै ना दिन से भोकचल दिन, जाइ छी। बुझलियै ना? तऽ अपना पर नथिया, ध्यान नहि दै तहन छ, दोसरा पर। कथी देतै? कथी कहै छलो? अपना पर कथी देतै ध्यान? ओकर केहन चिकन सेच मुट्ठी में आ तोहर से कमाइ खराब छै, आँय? कमाइ छै, रुपैआ पैसा दै छै, देखै छियै ओकर ऐश हँ, गैस। हँ, तऽ आँय? करै दिही। तोरा नहि तऽ नहि 12 गो छौड़ी मौगी लगन मुँह मारने फिरै छै। एक चीज तू आइ सुनि ले, तू ओकरा लऽ कऽ रहबी या हमरा लऽ कऽ रहबी, तू आज फैसला कर। के तऽ एते खराब किया बुझै छी तू हमरा, आँय? तू छीही खराब, तू छीही खराब। अगर तू ओकरे धऽ कऽ रहबी, तू ओकरा नहि छोड़बी तऽ आइ हम तोरा सामने में फसरी लगा कऽ मरबू, है ना? आ ओतबी नहि, पहिले 10 गो के जाइ छियौ बोला कऽ आनै लए, फांसी ठीक ना? लगा। हाँ, मरबो आइ, आत्महत्या कऽ कऽ हम मरबो। नहि मरबो। तू रह ओकरा लऽ कऽ, है ना? हम जी नहि सकै छी। गे, आ तू इएह देखी बात हमर तो- काज। देख छौ, जे तू प्रेम देखी से हमर कहला काज। तू हमरा। कथी प्रेम से कहियो? आँय? नहि एहन कुछ होतै। कथी प्रेम से? एहन कुछ नहीं होतै। कथी तू नहि हमरा हेतै? जे प्रेम से बात करबी ना, जे कहीं जाइ छियै मिलै जुलै छियै, नहि मिलबै, बुझलियै? आओर कोनो बात? प्रेम से नहि कहै छियै तऽ कथी तोरा जहर मिला कऽ घोरि घोरि कऽ पीबै छियौ? ये हरदम तऽ माथे पर नाच करैत रहै छै। माथे पर नाच बुझलियै ने? केना नहि करबै? औरत ने दुनिया के हर दुख सहि सकै छै, लेकिन ओ अपना पति के धोखेबाजी नहि बर्दाश्त करै छै। तू दोसर मौगी के लऽ कऽ तोर ऊपर होइत रहै छै, हम घरमे तोरा लेल काहि काटैत रहै छी, तोरा एको बेर नहि देखाइ छौ। बहू के दुख नहि देखाइ छौ, बाहर के दुख देखाइ छौ? हम समझ गेलियै सब बात, एहन कुछ नहि होतै, चल। के एहन कुछ नहीं हेतै? अगर नहि तू सुधरली तऽ हम तोरा सामने मे कहै छौ, मर के देखा देबौ। ख्याल से समझा तऽ देलियै हन ओकरो, आब देखियौ समझै बाप रे, हमरो लीला भेल काका। हँ, कहू। हिनके खोजै छलियै। की? बुझलखिन? आ घरो गेल छलियै। की कहू? की कहियन, कनिया तऽ माने बहुत अथी बेबस भेल छनि, बुझलखिन ने? हमरा तऽ होइए जे ई नहि कालू बौआके सम्हारथिन तऽ ओ जहर माहुर खा लेतनि, कहै फँसरी लगा लेतनि, बुझलखिन? तेहन बला एखन दुनू सामना सामनियो भेलखिन हँ आ कहलियै हन तब हमरा कहै छथिन, जाउ भौजी, अहाँसँ हम बादमे बात करब। अहाँ आयल छलहुँ चालि चलै लए फल्लाँ चिन्ना, आ दुनूमे लड़ाइ हुअ लगलै। आब कहत जे ई मसुमतियामे की राखल है, से कहत पहिले ललियामे। मिले जगह समझेबो आँय? करियै, लेकिन बात नहि मानै है। बड़ा मुश्किल हम छियै पड़ल। कनिया तऽ बड़ा होशगर है हमर, बड़ा हाँ। समझदार है, ओहिमे कमी नहि है, हमरा बेटेमे कमी। तऽ बेटामे कमी छनि तऽ ओहि कमीके जेना होइ छनि तेना सुधारो, तऽ घर हिनकर बिगड़ि गेल छनि। घर बिगड़ि गेलै कि आब कते बिगड़तै? बिगड़ि गेलै। घरमे जे कहै छै छेद हेबऽ, से छेद भऽ गेल छनि। ई औरत छेद कऽ देने छनि घरमे। एकरा कोइ नहि दुनियामे मिललै तऽ हिनकर बेटा मिललै। ओकरा बुझलखिन दोसर ना? नहि मिललै, हमरे घरमे लागि आँय? लगलै। हम आ तऽ एक चिंता से मरि गाममे रहल ई छी। कांड भऽ रहल छै, आइ हिनकर बेटा केलकन, काल्हि भने दोसर करतै, परसू तेसर करतै, चारिम करतै। ई गाँवमे बीमारी फैलतै कि नहि फैलतै? आ हमरा वजह आँय? ओ पहिले से छिहत्तरी है, बुझलियै? आ फेर जे हमरा बेटा पर डर डालि देलकै। आ भगवानो बुझि आँय? गेलखिन आब जे ओ देखियौ। छिहत्तरीये वाला घर वाला चलि गेलै, आब दोसर पर मुँह आब मारने दोसर फिरै मारने छै। घुरे। आँय? आ से दोसर के कहाँ घर में कहियै? टेंशन दे है, आँय? आ हमरा घर में टेंशन देने है, डेली झगड़ा झांटी होए पुतोह आ बेटा में। आ एगो चलते एगो जान चलि जेतै, से ई नीक लगतै? केना नीक आँय? लगतै? आ चिंता में हरदम टहलैत रहै छी, मोने नहि लगै है कतहु। बेटा नहि सुधरल, पुतोह नीक मिलल तऽ बेटा जे है से बेकाम है, कमाइ खटाइ नहि है, हरदम ओहि मसोमतिया के पीछे पड़ल रहे। देखथुन काका। आँय? सुनू तऽ, टेंशन नहि लौथ, बुझलखिन? बुझलियै? की की कहू? कहै छै, 10 गोरा के जेहन हुन दोस्त महिम फल्लाँ चिल्लाँ छै, घर तक हुनाके सम्हारथिन से हाँ, कहत पहिले, घर आँय? कहने सम्हारब। हाँ, हुनके दोस्त महिम छै, मने जकरे बात मानथिन तकरे बातमे अथी हुनका ओहि आदमीके कहि कऽ आ बैठा कऽ आ दिमागमे हुनका घुसेतै, कहतै जे बौआ रौ, ई तऽ तू गलत काम, एहन सुन्दर कनिआँ छौ आ तखन तू ई दोसर सङ्गे कैला दीवाना भेल छै, किया लए प्यारके भूत तोरा सवार भेल छौ, से पहिले कह। अपना कनिया साथे जे करबे तऽ कोइ नहि हँसतौ, कोइ नहि आ हँसतै। ओकरा साथे जे करबे तऽ सब कहै छै जे कहै देखी छियै। कलुआ केहन छै, आ तोरा केहन सुन्दर पहिले छलै, अखन केहन भऽ गेलै। ओकरा सब आँय? समझ रे से नाक पहिले नहि कहू। कटा देखी तो आँय? मान सम्मान रख। हम वएह चौक ना। चौराहा पर बैसै छियै, दूगो आँय? लोग मिले है जुले है, हे तोहर बेटा तऽ नाना मसोमतिये से प्यार करे है। से कहत तऽ केना पहिले। होतै? आँय? आ कोइ मुड़ी हिनका नीचा करे पड़तै कि नहि करे हिनका पड़तै? सबके आँय? काकी कहिया अथी भऽ गेलै आ कोइ न उंगरी बतेतन। किया बतेतै आ कोइ? ककरो नजर उठा आँय? कऽ देखै छथिन? बेटी पुतोह दुनिया जहान जे जे रिश्तामे छै तकर से रिश्ता बुझै छथिन, से पहिले कहू। हाँ। आ हिनके कहै छै बेटा जे मुनिके महात्मा कोखिसँ किदन पैदा लै छै, आँ कुम्हार आ कोखिसँ 75 रङ्गके आवाज लै छै, ई तऽ तकर पर कऽ देलकन। तऽ वएह बात है, बुझलखिन? बड़ा टेंशन में छियै। की आँय? कहै छी बोलू, अहाँ गेले छलियै कहाँ तऽ देखने समझा गेल देलियै। छलियै, हमरा सामने में की कहै छै लड़म लड़ा केलखिन हँ, कनिया साथे करऽ अच्छा, जाइ छी लगलखिन हमहूँ आब देखियौ हमरा की- तऽ होइया जे कनिया कुछ कऽ नहि लन, एहि दुआरे कनिया के जाकऽ हँ, वएह सम्हारत टेंशन पहिले, मे रहै छी, बुझलखिन? जाइ छी। नहि जान, एना कऽ के कहै छी कि पहिने से आके अहाँ एतऽ बैसल रहब, तैयो नहि मानैत रहै, कहियो उम्हर से कहियो उम्हर से। की कहली, दौड़ैत आबे पड़लै हन। कतऽ रहि जाइ छी? जँ जनै छी कि हम अहाँके समय दै छी, ओहि समयपर आउ आ समयपर निकलि जाउ। तऽ जानै छियै सब बात, लेकिन हमरो बारेमे तऽ कनि जानैके कोशिश करियौ। अरे हमरा हम की परिवार जानै है, के बाप है, सब है, गांव समाज है, टेंशन बढ़ा अहाँ दे। मर्द छी तऽ अहाँके परिवार है, आँय, आ हम जे छी विधवा औरत छियै, हमरा पर कते परिवारके आँख होतै से देखियौ। वएह ने, तऽ हम की चाहै छियै के केना कहू हम अहाँके? केना कहू? हमरा घरमे बुझियौ मारम कोटम फसरी लगबै पर उतरि गेल हमर कनिया, बुझलियै? ओकरा हम शपथ क्रिया दऽ के एलियै हन कि आब तोरा हम नहि छोड़बो, तोरे धऽ के रहबो, आ अहाँ से हम जे है ब्रेकअप करै लए चाहै छी। पागल तागल भए गेली? आब देखियौ, एहन हम मजाक बुझै छी नहि अहाँके करू, विश्वास एहन मजाक रहत नहि कि करू, से हम पहिले जिए कहि दै मरे के छी। कसम खेने रहियै एहन अपना सब। मजाक नहि करू। मजाक नहि करै छी, अहाँ हम सीरियस कहै छी, अहाँ भूलि जाउ, बुझलियै? एहन मजाक नहि करू। देखियौ, हमरा हमरा माथ पर ने हमरा घरवला के साया छी, कहुना कहुना कऽ के तऽ हम अहाँ तक पहुँचली। प्यार मोहब्बत के एना किया लै छी अरे अहाँ? कुछ मर्यादो में रहैके कोशिश करियौ, बुझलियै? आइ अहाँके मर्यादा बुझाइए, ताहि दिन नहि बुझायल कि एकटा विधवाके इज्जत से खेल रहल छी? इज्जत से जे खेल छलै ओ बुझियौ बचपना छलै हमर, आब एहन हम नहि कुछ, बचपना छी तऽ बुझलियै? अहाँ ने पछता कहै छी, पश्चाताप कऽ लेब, लेकिन हमरा हम की करबै? अहाँके हमर एक जे बात इज्जत बता- चलि गेलै से। अगर हमरा प्यार करत हैब तऽ हमर घर तोड़ैके अहाँ कोशिश नहि करब। अहाँ तऽ हमर जिंदगी तबाह कऽ देली। अहाँके परिवार हम केतबो तोड़ि देब अभी तऽ अहाँके- हमरा पाप नहि चढ़तै, कियाकि अहाँ हमर जिंदगी तबाह कऽ देने छी। हम कुछ जिंदगी तबाह नहि केलियै, अभियो सम्हलैके बहुत टाइम छै, बुझलियै? आ हमरा मतलब परिवारके तोड़ैके कोशिश नहि करू, गाँव समाज हमर लेकिन बाबू याद इज्जत रखू, जे प्रतिष्ठा अहाँ वाला। कैली ने हमरा संगे, नीक नहि कैली, अहाँके फूट फूट के निकलत। एहन कुछ नहि एकटा होतै, ऊपर मुसलमान वाला औरत देखे के है ना। संगे ने, एकटा मुसलमान औरत के जहाँ संगे जे तक अहाँ कैली भेलै, ने, नीक नहि अहाँ- कैली। आ अहाँके घर परिवार नजर अबैया, ताहि दिन में घर परिवार नहीं रहे जाहि दिन में हमरा इज्जत से ओहि खेलल समय कि आँखि पर हमरा से पट्टी संबंध रहे में रहल। आब हमर जे है कनिया आँखि से पट्टी खोलि देलक हन, बुझलियै? आब हमरा दिन दुनिया दिखाई दऽ रहल हन कि हम अपना घरवाली के साथे बहुत अत्याचार कऽ रहल छियै, गलत कऽ रहल छियै। एहन नहि करू। अहाँ बुझू, हमर बात बुझू, अहाँ आरामसँ अपन घर जाउ, जे भेलै भूलि जाउ। कोइ अगर कहतै तऽ कहबै एहन कोइ बाते नहि छलै, बहुत अभी समय छै, बुझलियै? लेकिन कोन? नीक नहि कऽ रहल छी। बात बुझियौ, नीक नहि कऽ रहल छी हम, बहुत अच्छा कऽ रहल छी। जब अहाँ एक दू महीना एक ये नीक करऽ के रहे, अच्छा करऽ के रहे तऽ पहिने केने रहिती, हमरो जिंदगी बचि गेल रहिती। हमरा की पता रहतै एकटा कि हमर एहन घर दिन उजड़ले दुनिया रहे होतै। आ जे बचल रहे इज्जत प्रतिष्ठा सेहो अहाँ नीलाम कऽ देली। कुछ अभी नहि गेलै हन, अभी बहुत कुछ बाकी है, बुझलियै? जाउ अहाँ। ठीक छै, जाउ। जाउ। हमरा जिंदगी और मौत के ने पहिने ओ कहले रही कि हमरा जिंदगी और मौत अहीं के हाथ में, बुझली? कोनो एहन कदम नहि आब हम उठबै के जी अहाँ के प्रेम करबै से की? नहि हम नहि जी आ जाउ, हाँ, अहें निकलू पहिले। हम चलि जेबै, कोई बात नहि छै। अहाँके जिंदगिए से लेबै, दुनियो से जा सकै छी।